ए की रोज के रोज ड्रामा करै छी की अहाँ ड्रामा करै छी से कहू ने धीरे हाँ? बाजू धीरे बाजू धीरे बाजै अहाँके की कहने रहू की कहने रहू अहाँके से नहि करऽ के छै नौकरी तऽ करब नहि तऽ अहाँ जे एक बात अही कहियौ जे अहाँ जे 7,000 रुपैआ कमाइ छियै ओहिसँ की होइ छै किछु होइ छै घर चलै छै नून रोटी खाइ छै लेकिन सुख के जिंदगी जीबै ई छियै नूने रोटी खेला से अहाँके चलि जायत भऽ जायत जिंदगी कटि जायत हम देखै जाइत छियै, के देखै छियै। कहने छियै ठीक छै ने आब जाइत कालमे नहि अथी करू हमरा घर में आइ तक केओ मौगी सब काज नहि केलक हमर माँ बहिन सब नहि काज केलक अहाँके तऽ अहाँके माँ बहिन जे नहि केलथि तऽ अहाँके माँ बहिन रहि गेलथि केना कऽ ओहि टाइममे छलै सस्ता आब नहि छै 7,000 रुपैआमे दिन दुनिया कटतै नहि से। अहाँके करोड़पति बना दी आँय? करोड़पति नहि बनब तऽ एक बात कहू जे पेटमे खायब सेहो सहीसँ खायब आ एगो घर दुआर नहि यऽ घर दुआर नहि बनेबै अहाँ कमेलासँ नहि होइ छै एगो अकेला सब बनतै सब बनतै लेकिन धैर्य से बनतै स्थिरता पूर्वक बनतै जखन बुझलियै कमेबै आ रखबै तखने बनतै नहि तऽ ओना नहि बनतै ठीक छै ने ओ। आ पीछा से नहि टोकल करू हमरा कतौ जाइ छी ओ तऽ जतरा खराब भऽ जाय हँ जतरा खराब भऽ जाय हम कनिको घरवाली कहने छियै ठीक छै ने ओहो दुनू प्राणी जाइ छै काम पर कहने छियै ओकरे संग जेबै हम हे ओकरा जकाँ जे छै अहाँ बनै छी हैं ओकरा जकाँ बनै छी कहू हम कहि देने छियै तकर बाद फेर हम नहि जेबै हँ कहि देने- जुबान के अथी नहि रखबै से जो हमहूँ कहि देने छियै हमरो घरमे लकीर घिचल छै बुझलियै केओ महिला काम नहि करतै केओ मौगी काम नहि करतै किया नहि करतै महिला काम अहिना नहि करतै अहिना नहि करतै खुलि कऽ बताबी की आँय? की नहि बतेबै हमरा तऽ नहि होइए 5,000 7,000 मे घर चलायल है, नहि होइए अहाँके नहि, हमरा तऽ नहि नहि होइए तऽ हम होइए। ठीक छै दोसर काज देखबै पार्ट टाइम करबै बुझलियै तऽ एक बात कहू जे हम जे कमेबै तऽ ओहिसँ अहूँके सहारा मिलत ने यौ ये हाँ? हमरा एहन सहाराके जरूरत नहि यऽ जे मौगीके कमायल खाय बुझलियै ने हैं की अखने हमरा गाँव घरमे इज्जत रहत ओना की इज्जत यौ ओना की इज्जत यौ जे ककरो से कखनो नून मांगल जाइ छै कखनो हरद मांगल जाइ छै कखनो चीनी मांगल जाइ छियै नहि होइ छै पूरा ऐसे नहि होइ छै नहि होइ छै कहलकै जे शौक सिंगार आ ले पैसा अहाँके पासमे आ नून तेल ले पैसा नहि यऽ ने हैं? कि शौको सिंगार नहि करी अहाँके हाँ? ओहू दिन कहने रहू ने जे अहाँके नहि करऽ के छै ओहिके बावजूदो फाइनल कऽ लेनू बैग टंगनू आर चलि गेलू हैं हाँ तऽ हम जाइ छियै हम कहि देने छियै देखै छियै कि केहन करै छै काम ओतऽ से हमहूँ करबै करिकवा घरोवाली करै मतलब छै घरवाला के कोनो इज्जत नहि छै सएह ने हम हमर कहने बात- रही ने यौ पहिले यौ जे हम काम करब हमहूँ तऽ अहाँके कहने रहूँ जे अहाँके पत्नी जी अहाँके घरेमे रहऽके अइ हम अहाँके काम करब नहि एहिमे जुड़ैए तऽ ठीक छै हम पार्ट टाइम काम करबै बुझलियै लेकिन हम करबै अहूँ कहू करू एक टाइम काम हमहूँ करै छी दुनू आदमी कमायब तकर बाद घर चलतै ए अहाँके दिमाग ज्यादा चलि गेला बुझलियै के पढ़ाबैया के पढ़ाबैया हमरा के पढ़ायत? ओएह ओएह करिकबा करिकबी के घरवाली बताबैया हैं हँ तऽ हम जाइ छी ठीक छै ने जाइत कालमे हरहर खटखट नहि कयल करू जे मार खायब अहाँ की चाहै छी की चाहै छी अहाँ हम जाइ छी काम करब से चाहै छी हमरा नहि होइए ओहिसँ नहि पूरा पड़ैए हमरा नहि शौक सिंगार यऽ हमहूँ करब ने अपन ठीक छै जाइ छी करिकबा के घरे आ 10 टा बात जहन आ ओकरा कहबै की कहबै ओकरा हम कहने रहियै काम के लेल ठीक छै ने कैला कहने रहियै आ ड्रामा नहि कयल करू ठीक छै ने जे कतौ जायब कोनो नीक काम करै लेल कि पीछा ड्रामा घरक हम खटखट करै छियै कऽ देब। ड्रामा तू करै छियै मौगी हम करै हम छियै की गे करै छियै ड्रामा हाँ हम तऽ कहने रही रातिमे यऽ नौकरी करता बैग टांग लेने आ नौकरी वाली कनिया बनता गे जायब ने नौकरी करै लेल घर वाला के बनब हाथ में नहि। घून लागल छै हैं नहीं तो कहाँ घर वाला आनि कऽ दै छै 50,000 रुपैआ हाँ हाँ। महीना कम से कम 20,000 30,000 से किछो नहि होइ छै नहीं ठीक होइ छै ने अहाँ के जे छै ने लाखो दऽ देब ने तैयो नहि पूर्ति लागत कते हमरा लाख दऽ बुझलियै? देब से तऽ अपने हैं? आत्मे कहै छै देखियौ घर में 10,000 रुपया कमाइ छै लेकिन सुख के जिंदगी जीबै देखियौ छै ओकर सबके घर दुआर है देखियौ तऽ ई केहन छै से नहि देखै छियै Yes. हाँ? आओर चीज तऽ देखै छियै लोकक जेहने में रहै छियै महल में रहै छियै बुझलियै ने एहने ककरो मे रहै छियै, महल से महलमे ककरो रहै कम छियै। नहि छै हम नहि रहब ओहन महलमे हमहूँ काम करब हमहूँ परिश्रम करब हमहूँ देखै छै, मेहनत देखै छै, करब देखै छै। हम कहि देने छियै करिकवा के दुनू प्राणी के ठीक छै ने अथी नहि करू हमरा तऽ चलू अहाँ रहू घरमे हम करिकवा के बजा के लबै छियै और अहाँके सामने में हम बात कहै छियै 10 टा हैं अहाँके पैर ज्यादा खुलि गेला आइ पहिल दिन छियै ठीक छै ने हमरा जाय दिअ चुपचाप हम घरमे सबटा काम काज सब चीज कऽ के राखि देलहुँ हँ भैया की की चाहै छी अहाँ टांग तोड़ दिअ टांग तोड़ दिअ अहाँके हम टांग टांगे तोड़ब तखने अहाँके मजा आयत की चाहै छी अहाँके की चाहै अहाँ छी अहाँ? डर हैत कि ना देख सटका उठा ले डंडा उठा ले ओनाहि टांग तोड़ि देब हम अहाँ जहन चालि जे छुछुन्नर वाला करब तऽ की करब अहाँके साथमे बताबू हमरा तऽ नहि होइया एहिसँ एतबीसँ पैसासँ हमरा नहि नून जोड़ै छी तऽ तेल नहि तेल जोड़ै छी तऽ हरैत नहि किछो नहि होइया ये कम से कम घरो वाला के बात मानी बुझलियै एक बात अही आँय? कहियो 7,000 रुपैआ मे पेटो चले ना सर कुटुम्ब सबके लऽ के चले केना के हेतै एकटा हाँ? बात एकटा बात बताउ घर वाला पहिले कि अहाँके बगल वाला पहिले सर समाज पहिले के यऽ अहाँ लेल पहिले बड़का? घर वाला पहिले तऽ कहाँ सर समाज के आनि के कमा के दऽ देबै कि घरे मे आनि के देबै घरे- घरे वाला के आनि के तऽ देबै घर वाला के बात मानै छियै घर वाला के बात घर वाला मानलियै हमर बात अहाँ मानै मानै छी जे हम मानब से हाँ अच्छा अहाँ जे जे कहै छै से हम बात करै सएह ने जे कहके कहै मतलब की कहै छी हम कहाँ कहै छी हमरा किछु आनि कऽ दिअ कहलहुँ हँ जे आनि कऽ दिअ महल बना कऽ दिअ हाँ। हम तऽ हम तऽ इएह कहै छी जे अहूँ मेहनत करू हमहूँ मेहनत करै छी हम मेहनत करै छी जे काज तो मेहनत से करे नहीं छागे हैं के कह दै छौ मन साटन की वाला के कह दै छौ नहि करै छौ हम तऽ अच्छा हाँ तू तोरा काम बात तू तोरा काम बात अखन नहि तऽ नौकरी तू बाजबो से बड़ नीक हम बाज छी से बड़ खराब तैं कहै छै तैं कहै छै मौगिया के जे छै ने अपना मुट्ठी में राखऽ के बुझलियै मुट्ठी खोलि देबै ने तऽ मौगिया उड़ि जेतै फूर भऽ जेतै हाँ, बुझलियै हमरा तऽ फूर भऽ जाइ छै हम जेबे करब काम करे के लेल चाहे किछु भी भऽ जाए ठीक तोरा छै हम मारबो बड़ मार मारबो बड़ मार मारबो तोरा हम बुझली टुनकी वाला हमरा सब हमरा अथी कऽ दियौ गिरा के राखि दैयौ हम कहने छलियै हमरा ताहिके बाद हमरा सब मुड़ी गिरा के राखि दैयौ टुनकी बा नहि तन घर वाला के जे छै थू थू भऽ जेतौ से तोरा नीक की लगतौ थू थू भऽ जेतै हँ की थू थू भऽ जेतै हंसतै नहि हमरा पर जे फलामा विक्रमा के कनिया जे छै दिव्या जे छै बैग टांगि कऽ चश्मा लगा कऽ नौकरी करऽ जाइ हँ छै दुनू प्राणी मिल कऽ कमेतै खेतै तऽ थू थू भऽ जेतै आ घून केना लागै हम हन खाइ छियै पैसा घरमे के से थू थू नहि घून होइ लागै हन छै पैसा के जे घर वाली के कमायल पैसा दै छै घर से चलाबै टुनकी बुझलियै वाला सब्जी में नहीं करिए टुनकी वाला जे के कतौ कोनो काम करे के लेल जे के अथी करब की घर में चल घर में चल घर में चल तोरा ले हम कहि देने छियै ओकरा जे रुकै लेल रुकल हेतै हमरा लेल हँ तऽ हम समाज जाइ छियै हम कहि अबै छी अहाँ चलि जाउ बुझलियै अहाँके पैर छूटल यऽ हमर कनिआँके पैर नहि छूटल छै हमर कनिआँ हमरा बसमे छै अहाँ जकाँ उड़न्तु नहि छै ओ हम बुझलियै? हम जेबे करबै काम तऽ हम करबे करबै चाहे जे किछु भी भऽ जाए एते बाजि देलियै भुकि देलियै तैयो अहाँके असर नहि पड़ल अहाँ की चाहै छियै मारियै डंटासँ हैं हम चाहै छी हमहूँ काम करी हमहूँ कमाउ कमाउ ये हम जहन कमा रहल छियै अहाँके कोनो चीजके दिक्कत हमरा भऽ रहल दिक्कत छै होइए तेँ ने हम जाइ छी बगैर दिक्कते से थोड़े ने जैतहुँ की दिक्कत सुख दुख एनाहिते घरमे होइत रहै छै एहिके मतलब की कते होइ दिन छै? तक दुखे काटब हैं? जिंदगी भरि तक दुखे मानि काटब कऽ की? चलियौ मानि कऽ चलियौ अहाँ नौकरी करै छियै हम नौकरी करबै तैयो अहाँ कहबै हमरा तऽ कम भऽ गेल पैसा हमर घर नहि चलि तऽ रहल हम तऽ की नौकरी करबै करबै अहाँ चोरी नौकरी करबै करबै तऽ अहाँ वला नौकरी से खाना पीना खेबै हम अपन वला पैसा जमा कऽ के रखबै तखन ने काल्हि खुना दूगो रुपैआ एतै मानि कऽ चलियौ ओहू घरसँ अहाँके घर नहि चलतै तहन की करबै काल्हि कहबै कहबै की करबै चोरी करू लोक पहिले कब तऽ देखै छै कि लोक पहिले ये सोच लेतै घर नहि चलतै घर नहि अच्छा, चलतै ज्यादा अहाँ बा ज्यादा गिरथान भऽ गेलहुँ अहाँ नहि यै हमरा हैं? जाय दिअ ठीक छै ने हम कहि देने छी हमरा रुक रुकल हेतै रुकल नहि हेतै ओ चलि जेतै जखन अहाँ नहि जेबै ने तऽ ओ चलि जेतै अपने आप अहाँ नहि जाउ बुझलियै टुनकी बा हमरा नाश कऽ के राखि देलकै टुनकी वाला ले, नहि सच्चे कि कतौ कोनो काम करल जाय कि हमरा टुनकी जाहि घर वाला के परमेश्वर कहै छलियै जाहि घर वाला के देवता जकाँ पूजै छलै ओहि घर वाला के गारि दै छियै अहाँ। एहन घर वाला के की करबै हम बाढ़ लऽ कऽ झाड़ि देबै तऽ ले झाट झाट तू हमरा हम ले जेबे करब काम करे ला हम बैग देब देखै छी देखै छी भौजी कतऽ रहि गेलै हमर कनियाके लेट भऽ रहल है पता नहि आ नहि काम दै छलै तऽ एक पर एक हैया हैया चल देख चल चुपचाप घर में चलू ए। आइ हमर माँ माँ पापा कनैत हेतै ऊपर से जा। बुझलियै देखै छियै ओ, नहि जा, जाय जा, दै छै जा। बुझलहुँ सब तोरे कनि घर हमरा अथी कऽ देलक ए, तऽ अहाँके चलते हमर बहुके लेट भऽ रहल है अहाँके इंतजार करै पीपर पेड़ लग आँय रे। आ बता लाज शरम नहि छौ हैं? जा। अपने घर जकाँ हमरो घर बिगाड़ि रहल छै अभी बिगाड़े की भेलै तोहर कनिया जे छै हमरा कनिया के केला नौकरी लगबेलकै हम कहने रहियै आहि तें रे दुआरे। बा। कहने रहियै तऽ हमरा से पूछलकै है? पूछलकौ? सुना तोरा कनिया के मन छला काम करे के तब ने देलकन काम आँय गार्जियन के छै घर के हम छै ने तोरा कहबाक चाही ने कम से कम रे तोर कनिया हमरा कनिया के पास में अबै छै कहै छै नौकरी ढूंढऽ के लेल हुनकर रे, तऽ कनिया हम के तोरा कोनो ओते हमरा गलती टाइम नहि नहि है कि तोरा छै। खोज नहि भरिया अच्छा। आ ककरो दिक्कत होय तब से काम नहि छै तोरा पास में समय नहि छौ लेकिन हाँ। नौकरी लगावे ले तोरा कनिया के पास में समय छौ जा हैं? तऽ हमहूँ वएह में हमहूँ काम करै छी हमर घरो वाली करे है तू आ भौजिए करे करतै तऽ कोन तू दिक्कत उठान तोर कनिया उठान तऽ एहिके मतलब की की तू ए, दुनू उतान एके कथी टान हौ? एहिमे उतान कथी के? हुनकर कते- गलती नहि छै हम कहने रहियै ठीक छै ने हाँ, नहि ये- किछु कहियौ हम हम माफी कहै छी, मांगै चलू। छियौ, हमर कनिया नहि काम करतै बुझली ए नहि ए, कर- कथी ए, होइ छै? करता तऽ अधिक रुपया देता तोरे ने काम देता तू है राख ओहन पैसा कम हाँ। कनिया के कमायल जाइ छै ने तू अपने पास में राख बुझला एसनो पाउडर लगा के गोड़ भर कर्जा लऽ लऽ के खा तोरा से मांगे गेलियो नहीं मांगे गेल हँ देखा पैसा अधिक रहता तऽ ककरो से कर्जा मांगे के जरूरत पड़ता हमरे लऽ ला हमर घर अरे वाली देखै कमाए छी हम कमाए कतेक दुख हम काटै छी हाँ केना ये हम कऽ बुझै छी रहै दुख के बात हाँ तखन हाँ? से नहि आ बुझै कोन छै ओहि फैक्ट्री में कोन ज्यादा है अगरबत्ती बैठ के बनबे हमरे घर वाली नहीं बहुते महिला सब काम करे हाँ बहुते महिला काज हाँ। करै छै बहुते महिला काम रे किछो करे हमरा से की मतलब हैं की रास्ता में हमर कनिया चलते हाँ। हैं 10टा मनसा मौगी अथी सब जे छै छाड़ा सब हाँ, देखतै, नाम हैं? चलता, कि देखी ए, फलाना के नाम बेटी- चलते कि बदनाम हेबै अही रे एहिमे बदनामी करे कोन बात है हैं? जे फलामा के कनिया जे छै जा रहल छै नौकरी करऽ यौ अहाँ सब जाउ ठीक छै ने, हमरा दुआर कथी ले टाइम बर्बाद कर छी, कहियो अपन हाँ, कनियो तऽ के नहि जायके बात चाहता अहाँ अहाँके कहि दैके चाही ने, हम की बता दे। करब एहन घर ओहिके वाला लेल हम या माफी हमरा चाहै जे छियै, बुझलियै? लेकिन माफी चाहै छी। आइ के बाद हाँ। ककरो भी कनिया कहो, बुझलियै? हाँ। तऽ ओकरा गार्जियन से एक बार ई पूछि लेबऽ अगर के चाही। तोरा एहन मर्द होय ने संसार में तो सब भूखे मर जेतै, बुझलक कि नहि? तोरा एहन जे छै मर्द होय ने, तू तऽ छोड़ि दै छियै हम कनिया के घर मे, गुलाम भऽ जहिना जेतै जे रे। हेतै से समाज के हेतै। बदनाम कऽ रहल छथि। बात पढ़ला लिखला ज्यादा नहीं, कनि घूम के देखा शहर गांव आर में आब सब मौगी मरा सब काम करे है, बुझलक कि तू नहि? पढ़ि लिख के ने, हाँ। तैं पढ़ि लिख के अपना कनियो के करवा रहल छै आ खुदो कऽ रहल छै। तऽ तैयो और तैयो की पढ़लिए रे? कथी ले? आ पढ़ल तैयो कनिया की रे? पढ़ले कथी ले? तैयो आ तोरे कनिया पढ़ल लिखल है, अगर काम काज नहि देबह तऽ पढ़ाई लिखाई तऽ बेकार भऽ गेलै। कोनो जरूरी नहि छै। हाँ। कोनो जरूरी नहि छै। रख बुझले? रख। हाँ। आ कहियो जरूरी पड़तौ तऽ कब करी बारे कनी पैसा दे, हम बुझै छियै ई बात। रे हाँ। तू अपना पैसा में, तोरे पैसा में घून लागो, ए। बुझले? अयो, जाउ हम ओहि अहाँ व्यक्ति से सब पैसा जाउ, नहि लेट मांगै भऽ छियै, जाउ, ठीक छै ओहि ने? व्यक्ति से पैसा नहि मांगै छै जे मौगी के कमाई से घर चलबैत ओहो। होय, आ कोइ बुझले? घूस नहि लड़ियौ, मर्दे ठीक से छै मांगै ने? देखो, छियै अभी हम। नारी नुकसानी नहि नहीं भेल जादा जे नहि होता तब पता चलता हो। घमंड जते यानी कि मर्दे के कमाई पर खाली खाइ छी आ हाँ। मर्दे कमेते। हाँ। देखै छियै कते दिन। हाँ। एक दिन तू खुद भरे करे के बाद हमरो हमरो काम दिया दे, हमरा घर वाले के दे, आ नहीं दिए कहला तो देख लिया मरि जेबै, बुझलियै? जहर मार खा के मरि जेबै, लेकिन तोरा सबके पास में कनिया के नहि कहबै जे नौकरी कर। गलती तो बुझले? हमर है कि तोरा आर के चक्कर में हमर घर वाली के बुझा हमर कामो छूट जाए। अयो तऽ हैं? जाउ चलि ने, जाए। हम तऽ हम तऽ जेबे कहलहुँ, करै हमरा से छियै। गलती यहाँ भऽ घर वाला के गेल। बोले के तमीज नहीं है। जेन अहाँ छियै शुद्ध आदमी की हमरा काम दिया, कते नीक अहाँ बात कर छै, अगला दिखे तो अच्छा, तोरा तमीज हेबे तोरा ने। तमीज छौ? तोरा तमीज तोरा छौ? तऽ बड़ हैं? तमीज हौ। तोरा तमीज छौ? बुझलियै कि नहि? एहने तमीज छौ जे लड़ाइ कनिया करू या गोर हाँ, लागै छै, हमरा से अरे गलती भौजी, भऽ हम गेल, लड़ाई ठीक छै करही ने, ला नहि चाहै छी। लड़ाइ अहाँ नहि जकाँ करू। ई आइ के बाद, हाँ। आइ के बाद यदि ककरो पास में गेला आ कोनो ओ। मौगी, कोनो मौगी उठा के मुंह उठा के हमरा हमरा नहि घर पर हैत, आयल, नहि ओ हो, मौगी के जे छै हम ने जेबे मार करब। फेंक के मुंह पर डाल कते हम से झगड़ा जेबे करबह, करब। आँय? कते से तू झगड़ा करबह? हमरा हमरा कनिया के केला भरके तेरे हमरा कनि कनिया हमर कनिया आयल छला कि तोरे कनिया गेल छला? तऽ ठीक छै, माफी मांगै छियौ, माफी लेकिन तोहर मांगै। कनिया आइ के बाद हमरा घर पर एलौ एबे नहि करता, हम तऽ अखने जाइ छियै, एते बात कहबै ने कि किया हाँ हाँ रे के तो देलकै। कनिया नहि, एबे तऽ केला पूरा करतौ, हम जेबै ने, ओकरा तऽ कम भरि दिन जेबे नौकरी करबै सब की? फुर्सत तोरा भेटतौ, जकाँ हमरा छाड़ा टाइम मौगा नहि है, सब बुझला कि नहि? बात करैत रहतौ भरि भचर दिन, भचर हैं? केने छै, हमरा भचर तऽ टाइम नहि है काम करे के।